मित्र लोकनि, एगो दोकान पर ठाढ़ रहियै हम, कोनो सामान लेबऽ गेलै, दोकान पर गेल रहियै तऽ हमर सामान निकालैत रहथिन ओ दोकानवला भाय साहेब, तऽ एगो छोटकिनमा छौड़ा अयलै, ओहि काउंटर पर दूध धयल रहै। ओ बिना दोकानवलाके पुछने आबि कऽ ओहि काउंटर पर राखल जे दूध रहै से उठा कऽ पैकेट फाड़ि कऽ सोझे पी गेलै। ओ दोकानवला भाय साहब ततेक खिसिया कऽ बजलखिन, कमाल चाहलखिन, हम हुनकर हाथके रोकलहुँ आ ओ कहलखिन, तोहर बापके दूध छौ, तू दूध पी गेली? हमरा तऽ भाय साहब दिमाग घुमि गेल। हम कहलियै, सुनू भाय साहब, ओकरा मारियौ तारियौ नहि, लेकिन अहाँ जे फेरसँ कहियौ जे अहाँ की कहलियै से। कहलकै, कहियौ तऽ भाय साहब, एकर बापके दूध छै, दूध पी गेलै? हम कहलियै, सुनू, ई आइ धरि तऽ हम सुनने छलियै जे मायके दूध होइ छै, लेकिन बापोके दूध होइ छै से आइ हम पहिले बेर सुनलियै। अहाँ एकर जे छै से एकर मारियौ तारियौ नहि, एकर पाइ हम दऽ दै छी, बुझलियै? तऽ एहन एहन गप सब सुनऽके भेटै छै जे दिमाग घुमा दै छै। कहू तऽ, कहै छै तोहर बापके दूध छलौ। कहू तऽ।